पार्टी छै, तागड़ा पार्टी छै। आ चलते ओतऽ कचैड़ कऽ गर्दा उड़ा दे। कतऽ गेलहुँ ये पचरुखी वाली? पचरुखी वाली हरदम तऽ काजे में व्यस्त रहै छै। ये कतऽ गेलियै? यो की भेल? कथि लए कल्ला फाड़ फाड़ कऽ ओसब चिचियाइ छियै यौ? की भेल अहाँके? एते जोर से कहीं मनुख बजलै। सुनू ना, की कहै छी कहू ना। कहलहुँ कि हमर खाना नहि बनायब। हाँ, हम जाइ छी एकटा पार्टी में। सब दिन अहाँके पार्टिए रहैया, घर अंगना के एको रत्ती एकरा नहि है चिंता जे केना कऽ की करतै घर में दुआर में काज धंधा के, आ खाली पार्टी में जेतै, पार्टी में जेतै। तो काज धंधा करै लए अहाँ छियै ने कि हमही के मने झाड़ू लगा दिअ हम, कि हमर जे काज छै से हम करै छी कि नहि करै छियै? सुनू की कहू ना, अहाँ जे छै से अपन खाना ताना जे मन हैत बना लेब। हम जाइ छी संतोष के एहिठाम पार्टी छै, बढ़िआँ पार्टी छै, बड व्यवस्था छै, बढ़िआँ छै, मीट तीट छै, बुझलियै ने? तऽ हम तऽ खाइए के आयब, तऽ अहाँ अपन कोनो जे छै से भोजन भात कऽ लिअ आ हमरा कनि जे छै से कपड़ा तपड़ा दऽ दिअ तऽ हम अपन जाइ छी। हमरा तऽ किछु नहि फुराइए, जखन तखन अबै छै तऽ कहै छै पार्टिए छै, हमरा पार्टिए। कहलहुँ तऽ हमर संतोष छथिन, बहुत बढ़िआँ पार्टी छै, फुल व्यवस्था छै। एगो बात बुझलो, अगर पिछला बेर जब रहते कऽ कऽ बीपा के आयल है दारू तारी आ तऽ रहते तऽ पी कऽ एतै तऽ घर में हम 8 मजर नहि गिरा देलियै, तब ई बुझलो से हम कहि देलियै। हे कोनो बहुते पीने रहियै, कनि मनि तऽ भइए जाइ छै। बहुते नहि पीने रहै, कनि मनि भइए जाइ छै। कोन कनि मनि भऽ जाइ छै? आ पार्टी के मतलब की भेलै? पार्टी के मतलब सब कनि कनि के पीते तऽ ओहि लागल तऽ हमरो पिएबे करतै। नहि पिए तिए के नहि छै से हम कहि देलियै हन। से कहीं हेतै? हाँ, केना नहि हेतै, हेतै, पिए तिए के नहि छै। आ पी कऽ एलै तऽ ई बुझलो अमृता जे हम की कऽ कऽ रखबै, इएह रहतै कि हम ही। हाँ बजरंगी, हाँ की हाल चाल दोस्त? जेबै ने? हाँ चलू ना पार्टी में। बाप रे बेसब्री से इंतजार करल है। हम जाइ छी। संतोष जाइ छियै पार्टी में। आबि गेल दोस्त? नहि दोस्त आबि गेल, आबो पार्टी छै। जाइ छी। अरे कनि मनि हेबे करै छै, अहाँ ओहि लए नहि, अहाँ जाउ अपन भोजन भात बनाउ, की कोनो दिक्कत नहि। हम कहि देलियै हन अगर दोबारा फेर एने पियान पी कऽ एलै तऽ हम 8 मजर नहि गिरा देलियै आ इएह रहतै कि हम ही। की व्यवस्था के दोस्त के पार्टी में आज खमा तमा के। अरे हमरा तऽ भोरे फोन आयल छलै, हमरे में लेट छै, तोरा फोन के लिए चल ना आब खम्भा की कार्टून ने त मजा आ जेतै यार। की कहला तकरा हम देखा दै छियै, 8 मजर घर में हम गिरा देबै तऽ ई हमरा कहियो बुझलकै? 2 साल 9 महीना से हमरा एतबे देखबैया जे ई खाली पी पी के आबैत रहै छै हरदम। सबके घर में यह स्थिति छै। चल चल अपना सब खोल के आराम से पार्टी मनाउ। बस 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 पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जाने। बुआ साइकिल बेचेगा? नहीं नहीं नहीं, अभी तो पी ले, जा जा। तो साइकिल में मुँह दिखाता है। हाँ हाँ अभी बहुत पी ले, जा जा। अरे हाँ हाँ अभी घर जा, घर जा, काफी खो जाते तो जा। अरे हम सब के खरीद लेगा, हमको क्या पति पूछता है, हम ककरो खरीद लेगा। हम सब देते हैं हम अखन सबको, हम लेगा हमरा लग के बजेगा। पचरुखी वाली तोरा की बुझाइ छौ? आब बजबी तऽ थू थू तोड़ि देबौ तोरा। पचरुखी वाली कथी भेलै? कथी कऽ के एलै हन? कुछो नहि केलियै। कुछो नहि कऽ के एलै? कथी पी के एलै हन? एना कहीं केलकै? कथी एना केलकै? कथी पी पा के कतऽ कहाँ से चलि एलै हन? ई सब दिन के आंकड़ा नौटंकी छै। तोरा कहने छौ पार्टी में जाइ छियै, पार्टी में सहेलियै। ई पार्टी में गेल छलै? पार्टी में नहि, पार्टी में गेल छलै। सब दिन के आदत है दारू तारू पी के ई सत्यानाश कऽ देलक सब चीज के। तोरा बाप के पिलिया अपन पिलिया। पार्टी में गया था हम, पार्टी में खूब पार्टी में हम गिरा दै छियै। पार्टी में गेल छलै बाप के पिलिए। तोरा दे मने सारा गधुआ सब दिन दारू पी पी के आबै है। एकरा आदत भ गेलै दारू पिए के, एकरा आदत केना छूटतै से हमरा कुछ नहीं फुराइया। पार्टी में गया था, थोड़ा थोड़ा पी लिया तो कथी हुआ? पार्टी में गेल छलै, थोड़ा थोड़ा पी लिया, अथी कर लिया ना ना अंग्रेजी बाजे है, अंग्रेजी अंग्रेजी झाड़ ला ले दारू पी के। तारी पी के माल नहीं न पीता है तो कर पिए छी कमा कमा के हैं बाल बच्चा के कोनो तोरा फिक्र हो से पहले कहने के मोगी कतौ ने देखा है वही तो खच्चर है एते खच्चर है। तू बड़ नीक छै ना ना तू बड़ नीक छै। हम पीता है हम तोर न देबो नहीं त तोरा छोड़ देबो ना सब दिन दारू पी पी के अभी तोरा नहीं त छोड़ देबो। मैं गई मैं ई मर्दावा घर के पूरा उजाड़ कर राख देलकै पूरा सब घर के भोज भाज के मतलब राख देलका उल्टे ही आवे नखरा करे नहीं करनो हम है ना हम तोरा सब की कर तो भाग हमरा लग से हमरा लग कथी भेलै चिंता का के हम करे कजला कोने छ कतो हम कथी ला करे छी ना ई मजरुआ सब दिन पी पी के आवे है ओ लेकिन सब दिन ओहिना के ओहिना छ घर में बाल बच्चा के कोनो फिक्र नहीं की कहू बाबा ई की पूरा दुनिया सुधेगा तोरा सबके पार्टी चलो बड़ी तगड़ा हते हते पानि मारू ना करे है मजरुआ कहा करे त तोरा आदत नहीं जाए हो। सुन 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 बौआ हमरा मोंगे सुधार दे त कतो। अच्छा चुप न त आहू चुप न त कहने छी झूठ ए बड़की बा के की कहै छी तखन छी नौटंकी ड्रामा जे करे से सब दिन के चाहिए सब ना बियाह ख के दिया से टटी बात। अच्छा चुप न रहू त आहू कहने छी हमको जो तुम की कहू कर हाले है सुन ने हमने कहै छी की कहू जाओ एक गिलास अहाँ पानि लेने सब सुधरि गेलै पूरा बिहार दारू तारी बंद भ गेलै। देखियो ओकरा सब कोनो एहिना जहिना काल्हि छलै तहिना आइ है। लाउ ने बाप रे दुनिया सुधरि गेलै आ एकरा सबके घर होइ चुके ई सुधारता है से पहले कहू ना एकरा चलते एकर बाल बच्चा मूर्ख सबटा भ गेलै जेहने अपने हेतै ने धिया के संस्कार से पहले कहू ना एकरा मिर्गी आबिते छै देखियो ने करै जे छै से कथी मिर्गी एतै ए हौ ए तोरा सबके दिमाग नै ह त पूरा बिहार शराब बंद भ गेलै आ तोरा सब लग कतऽ से मिल जाय हमरा तै ले आश्चर्य लगैया। एकरा ला लोग स्पेशल रखने रहै पार्टी में कथी पार्टी में कठहर जेबा पार्टी में पार्टी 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 क के त घर बेच लेल आ पार्टी पार्टी एखनो तक करै छै। कतऽ से तोरा सबके दारू शराब मिल जाय है ए पूरा बिहार शराब बंद हो गेलै आ तैयो देखियो का सबके पार्टी में चल गेलियो पार्टी में जब कपार स्पेशल रखने रहै छै लोग देखै त छियै पूरा बाल बच्चा के कोई ने खाना दे है एकरा पिए ला पुता के मुंह कान नै होय छै देखल देखियो देखत त पहिले लागै छै से हां अथी करै छै नटंकी करै छै भरि दिन। अरे पैसा राखू पुता के ई धिया पुता के देखै छै सब दिन हम सब खबैला नै जेब। आब बुआ कान पकड़ै छियो आब नै पीबो आब कहियो नहीं। से प्रतिज्ञा करो कि आई के बाद हम प्रतिज्ञा कर लेलियो आई के बाद हम शराब के हाथ नहीं लगाएब आ धिया पुता के अपन जे से अथी के रखबे सही से। देखियो ना अखनो ने करना नशा उतार रहे हम देखियो ना करे जे है से करे है आब नहीं। ठीक है हम चले छियै त चलिए ठीक है सही से अहूँ रहो अहूँ सही से रहो खाइ ला दऽ देतै खाइ ला देतौ एना नहीं करियो आ झगड़ा तऽ अहूँ नहीं करू ठीक है। चलै जाओ स्कूल जाब हम। दर्शकवृंद एक बेर फेर से हम संतोष लाल दास साथी कलाकार मोहन सावरिया और बेबी पांडे के साथ हम अहाँ समस्त आदमी के प्रणाम करै छी आ संगे कहब जेना देखलियै एकटा छोट छिन फिल्म के माध्यम से अहाँके देखेलहुँ हँ जे शराब के कारण केना नीक घर जे छै से भुजा जाइ छै केहन माने शिकार भऽ जाइ छै केना बच्चा हुनकर बाल बच्चा रोड पर आबि जाइ छै ई नहि हेबाक चाही। हम अपन घर तऽ सम्भाललहुँ आब बारी अहाँके ताहि दुआरे अहाँ अपन अपन परिवार पर ध्यान दियौ और समाज के साफ सुथरा बनाबी और स्वच्छ भारत स्वच्छ समाज के निर्माण करी। एही के साथ हमर दीपक उजाला एंटरटेनमेंट के नहीं भूलब सब्सक्राइब करब और की करबे लाइक करबे और की करबे घंटी के निशान दबा के छोड़बे।